कतऽ गेलै ए सुनै छियै ए नहीं आता कोन में खाली घुसियाल रहै छी भनसा घर में छली त कत कोन पानी पड़ै है बात के बुझा के प्रयास करू ना कथि रहै छै आइ काल्हि बुढ़िया सने की गेल है कुछ बात होइए बीचे में लड़ाई चालू कऽ देली दिमाग कने अथी किरेक भऽ गेल बुझा हमरा हां त अहाँ सबके कहि दै छी मुंह नहि बेसी लगा हम कहाँ मुंह लगबै छी हम त कोनो बात नहि बजै छी माई के कुछ कहबे नहि करै रे एके हाथे ताली नहीं बजी है दुनू हाथे बजी जाबत का तक तोन नहीं दै छी ताबत झगड़ा केना भऽ जाइ है आ कुछो कहते त हम चुप रहबै आय हमर कोनो मुंह नहि बोक छी हम ओकर घर है तै दुआरे कनी बोली सम्हारिए करब ना हमर घर नहीं है ई ए तोरो घर हो नहीं बुझबे त केना होत उस घर में दिन रात कल्ला चालू होत फिर अहाँ कहै छी त हम ओते नहीं बजबै ओकरो बर्दाश्त समझा दै छियै दुनू दी आदमी मिल कर रह वो कुछो बजे मोदर नहीं कर कथी वाला ए नहीं आबा ना भाई कथी वाला कहलो घर में जे दिन रात लड़ाई होई है रातो में भेले लड़ाई काल्हो भेले लड़ाई तो हम कैसे माई के दिमाग में काम करी देखै छी तभी तभी खाली उल्टा सीधा गाल पड़ैत रहे से है त त कनिया के समझा दही आ अपना सब सब दिन आजे घरे में रह के झगड़ा सुलझाबैत रहबी हाँ। दिन चलता केना चलते बाहर जाय पड़ते ना कनिया के बजा लवलिया ये लवलिया कपड़ा खा जाइए हां सुना कहै छियो दुनू दियादनी मिल कर रह बुढ़िया कुछो बजे बोली में टोक नहीं दह हम तो कहाँ टोक दै छी से है त कहू तो कनिया अपना से बजै छी पहिले पहिले बुढ़िया बजै है अंत संत मतार बात सबके बारे में हम कहै चुप छी। रहबै हम कहै छी वो बजै है त अहाँ बर्दाश्त करियौ ना तो कहली ना बर्दाश्त करबै अहाँ कहै छी त आ बर्दाश्त करबै आ बेसी एड़ी पेड़ी है तो नहीं छोड़ना एड़ी पेड़ी के बात नहीं है बुढ़िया है गरीबी देखने बुढ़िया है सबटा दुख सुख काटि के घर जोड़ने अहाँ सबके देखिया जे देखते सामान छिटने फेकने तो ओ बजै त कनी बर्दाश्त करऽ पड़लै ना लू जाओ दुनू गोरा आराम से हम कहब जे जतेक दिन ला छी ततेक दिन ला एकदम आराम से जे छै जे बुढ़िया के ई बुझाक चाही जे दूगो पुतोहु है तऽ सुख है हमरा हाँ ले तू पानी पड़े हम कनिका जाइ छी बहरा बुझलियै खाना बना दियौ जल्दी से अबै बाबू तऽ दऽ देबै बुढ़िया सबके तऽ हती है भऽ गेल की ए कोने छियै हां की कहै छियै खाना नहीं बनल छै मर खाना नहीं खेने छियै खाना कम खेने छियै आ जे तऽ हमरा कहै छी पुतोहु सबके कहबै तऽ नहि होइए अहाँके हमरे में जाइत रहैए हम की कहबै की अहाँ कहबै भूखले छियै एखन तक आ हम कोन खेने छियै अहाँ नहीं बोल सकै छियै जखनो ने तखनो खुसुर खुसुर करै तकर मतलब खाना नहीं बनल ये तऽ हम किया नहि देलियै हम देखलियै बाड़ी में लहसुन कमबै छलियै अच्छा पुतोहु सबसे बुझला बुझला बोलाबियो भूख लगल ये कनिया है देखै छियै एक आवाज में के रहत हमरा की कहै छी अहाँ सब केने छियै कथी भेलै या देखलियै है जब ससुर के खाय तऽ नहि हेतै एतेटा बेर भए गेलै आ भनसा नहि केने छै कथी करैत रहै सब तू है आँय बजऽ लगे है तऽ ट्रेन बुलेट ट्रेन जकाँ आगू आगू चलैत रहै पाछू नहि देखै तू बना लेने छियै खाना खाना बना लेने छियै तऽ बना कऽ कोनी में घोटल की खाइयो ला देबऽ तब एतै भगवान तऽ बाबू गेल छलखिन खेत में तऽ हम कथी खेत में लऽ के जैतियै एकटा सामान एक ठीन नहीं रहै छै घर में ओ न छिटल ओ न छिटल ओ मशीन जलाइ दै छै ओ मशीन कथी छियै गदहा जोतू ने देने छियै ओहिमे वर्षा है छलै खेत गेलियै देखलियै पानि तानि धान के देखलियै चलि आबैत काम ने काट के मौसेरा अनाज के बैठल रहियै हमरा कहै हम ओते दुख करके हम सब एहन के घर द्वार बना देली एकरा कोनो मतलबे ने कोनो जरूरीए ने गिरथाइन बनि गेल छी आबि के आ हम सब भऽ गेल छी नौकरनी बुढ़बा बुढ़िया बेसी बुझै छियै चुप रहै छी तऽ अहाँ कथी बुझै छियै माथा पर तांडव करबै कथी भेलै तू चुप रहै छा तू तऽ ममिया मरचाइ से बेसी हां देखू तऽ कनिया अपना सब ने चुप रह के बात करनी छलियै हां तब हुनका से सुनै छी सुनै छी सुनै छी बुढ़िया माथा पर चढ़ल है चढ़ल है चढ़ल है ओना नहि बाजू ना माय हमहूँ सब तऽ करिते छी ना काम तऽ की करबै काम तोरा सन सन छलियै हमरा सबके 10 घर के काम एक बेर में कर लै छलियै आ तू सब तऽ 4 गोरा के भनसा करला दिन दुपहर कर दै छै अपने नीक छी हम सब खराब छी तो खराब नहीं छै चुपू ने ये चुपू अही सन केने छी सबके जहाँ एक रति बदल कि मन से हमरे पर चढ़ जा बनाउ न दुआर सब भुकले भुकले बैठल नहीं हमरा त नहीं बात कहै छी आय बाबूजी की यदि हम सब कोनो काज में लागल छी त अहू खाय ला दिए सकै छी ना आय लगे घर वाला अहाँ के है अपना खा खा के भूखल जाय छी आ बाबूजी के सटकै नै जाय छी। अरे भनसा करै छ तू आ बाबूजी के खाय ला द दियो हम नहीं त अहाँ देबै त कथी हेतै कि हम बैठल छलियो गए हम त अखन के लहसुन कमा के लियो त मोनी से देखो एकटा ओर वाला कोन हम किया न गेलियो जे भूख ले तो हम त कहलिए खियली हम सब कहाँ दुनी खाली बैसे छी हम सब त कामे करै छी कथी भेलै कैला फेर हल्ला रामा ठोला चालू भ गेलै आय ए कत खाली पातर छितर जे ठोर अरे बौआ करत रहै छी इहो बुढ़िया ततेक ने बजे लगै छै ने कथी भेलै ओ कैला एना बजै छै से के कह मतलब के बात सब मिर्गी चल आला हम के मिर्गी सुनै छी ना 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 मिर्गी चल आले सुन ले गप हमरा मिर्गी चल ले तोरा जन्मा के एते जाके पोस पाल के कहलियो इएह सब याल छलो करैला र भागो बेटा से बियाह नहीं करती हम ही सब कइली एहने सास के घर में बियाह करते हमरा बेटा में कथी के कमी छै गै आइ कथी के कमी कनिका चुप रह ना काउ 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 अरे बहुले के पाट ले न हां ई नाटक है पाट ले के ध दैया हां तो दो तो दो तो दो घर दे घर दे हमरा कुछो कुछ हम छोड़ ना हम कह देलिए हम अहाँ कहली त हम चुप रहली बहुत देर चुप रहली बाबूजी से पूछो अब तो कैला ने कुछो कहै छ से कह हम कहबे करबे के क्या ने हम कथी कहै छियै रे ए हमरा सब ताती भूखे हम मरै छियै सब हमरे पर लगल छी तो तोरा खाना देबल होई है हम घर में रहबै तब ना देब हम बैसल छलियो घर में एते कैला एके बेर चढ़ जाइ छै त कल हमरा से मांगै छौ त घर में देबे मांगे ले से त घर वाला है अहाँ के आ पुतौ से नहीं बजै छी से यार हां से कहब हमर घर वाला नहीं बजै त हम ही द दै छियै दोसर चीज कतौ से लागत कनिया कत छ ले तखनु बहु कत रहैया अखनी बहु छ यहाँ के खाइ ले चुप रहै छी ई बुढ़िया के ब्लड प्रेशर तेज भ जाय एक दिन तन दबर मरि जाइत रह घर मर जा रात पाट भोग या दुनु टा हम मर जा हमरा सब के देख के जर्नी कैला पड़ै हो से कहता अरे जर्नी कला पड़तो रो जर्नी त जर्नी जन्मा के पोस पर के एकता बड़का केलियो त जर्नी ने ए तोही टा पोस पर के बड़का करै छी दोसर धिया पुता के लोग फेंक दैयै हम बैठल रहै छलियै हम नहि कमबै छलियै यहाँ कमेने छै हम नहि कमेने छलियै हे साइड नहीं लियो हम साइड नहीं लेबै अहाँ बजू बेसी अहाँ के छोड़ के हम जब ये भाई पुतोह होय छियै कतौ से कुछ लगे त हे कनिया ले राख त ककरा देबै अहाँ कथी बोल गेल छियै हैं ले तो ही लिहा आप सब चीज तो ही लिहा तो ही लिहा आ खाया लेकिन सुनी दे तो सबसे बड़का चढ़ा लेने छह ओकरा हां हम सब छलिया बाहर त कहिया आबे बौआ रो कहिया आबे बौआ रो ओही झगड़ा करला तोही टा बच्चा पोसने छ पोसल ने बच्चा पोसने हम कथी करबो तोरे मैं झुकला तब ओकरा से हम लड़ाई करबो हरदम तो एना झगड़ा करी हम सब गोटा चल जात रहै रहिया अकेले चूल्ही ने कथी ले जेबी कथी ले जेबी हां कथी का झगड़ा होय है देखने छी ओना के समझा दै छी ओ सब चुप रहे बीच में बीरनी जका बीन लगई कहि हम बीरनी भ गेल ना के कही ने गे my तू जे एना घर में करबी ना नटंकी त कहियो छोड़ के हम सब चल जात रहबो बुझली ने चल ना अखन त चल हम कथी कहै छी कह त तू घर में नटंकी केला कर छी हैं करै छी तेना त हमरा नहीं रह जे रे बौआ बड़ी दुख सुख कथी करै छी हम नहीं बुझै छियै रे तू केरा कथी बुझली तू हम नहीं बुझै छियै त कते दुख से कहने छियै से त हम सब कोनो त कथी छीन लेली तोड़ देली फोड़ देली आय हगे फोड़ ली ने तोड़ ली ने केने रहै छी तेना त हमरा नहीं नीक लगैया हां बुझली त समझा के कहबै ने अहाँ तो तू कही ना तू हमरा सब के कह न नहीं होगा छोटा छोटी गाड़ी गड़बड़ करे लगबै हां तो मालूम ने जाय छ सब दिन कलकतिया वाली नुहे चढ़ा के पठबै हां एकरा टोलबैया चढ़बै ते दुआरे तू अब की करबे नहीं कोई की ठोकै छै किया 10 घर लपेटै छ रो सुन त कलकतिया वाली त तोरा त की न कोई ए की न करके एक बिता के छै तोरा 4 बिता बनाते मौगी के नाम की छै तू नहीं बुझी बैग उठा चल ओकरा अकेले रह के आदत है अकेले रहते अकेले बनेते या तब ई ठीक रहते चल लगा अरे बुआ चल नहीं रह अरे कत देबी नहीं जो ने सब दिन झगड़ा करते छोड़ दे नहीं जो ने बुआ रे कब बात नहीं बुझै छी कहै छौ हमर बात बुझ लोग 17 ठमर ठोकर खा के अबै छै अपना माय बाप लगबे दुख सुख बतियाइला आ ई जे ओना बिरली जाकर नस्ते का लेबे की दुख लोग बतियाते हे ओ नहीं बजियो होते ये हम काम बजै छी इएह सब हमरा बता दे हम तू सब भऽ कऽ रहबी। चुपे रहै छियै हम सब, चुप रहै छी तऽ अहूँ चुप रहू ने। अहाँ तऽ सीधा बजऽ लगै छी माँ बाप मतारी सब पर, तऽ ककरो अहाँके बेटा के गाड़ी पड़तै कोई तऽ अहाँ बजबै कि नहि बजबै? तेहने हमरो मतार, हम अपन मतार बाप के छोड़ के आयल छी, अहाँ हमर मतार बाप के गाड़ी पड़बै तऽ हम नहि बजबै? हम चुप रहबै? आय देखी तोहर सबके अवस्था हो आब जे बैठ के खाय के देख के बाल बच्चा केना है। आई हरेक बात में निहुटा के बात में लुरु फुरु कऽ जे मारि उखाड़ दीही, चित पर से उखड़ जेबही सबके। बुआरो ले आई दिन से नहीं बजबो आ हम अंगनो में रहबो बेसी काल, हम वही पुबरिया चौरी में अपन से कैला दुश्मन खानो ओते ल जा दे। नहीं दुश्मन नहीं छै तो घर में बैठ ना, दोसर ठमन कैला जेबही अथी बैठला। इया त आई दिन से हम नहीं कुछो बजबो। हां दुनू गोरा बैठ, तोहू बैठा, खाना लऽ कऽ अबी। अबै छै, खाना बनि गेल। जाओ अहूँ जाओ, पानि ले जाओ।